जय सियाराम, जय माता दी, जय माता। जय राधा माधव। आओ श्रद्धालु भक्तजन, आइ हम उपस्थित छी मिथिलाक पावन भूमि महुलिया गाममे। माँ भगवतीके अखन चैती नवरात्रा चलि रहल अछि, ताहिके आइ दोसर दिन मैयाके दरबारमे पूजा महोत्सवके आयोजन छै। आओर ई देखैमे तऽ छोट छिन कुटिया छै, स्थान छै मैयाके, लेकिन एतुका महिमा जे छै, मैयाके शक्ति जे छनि एहि स्थानके, ओ बहुत महान छै। एहि स्थानके बारेमे जनै छी हमसभ। हमरा समक्ष सोझामे बैसल छथि आ ई जे अखन चैती नवरात्रा चलि रहल छै तकर आयोजनकर्ता छथि। एहि मन्दिरके जे निर्माण भेलै से कर्ता धर्ता श्री विनायक प्रसाद यादव जी। हिनका से हमसभ बुझै छियनि जे एहि स्थानके केना की शक्ति छै, कहिया स्थापना भेलै। एहि मन्दिरके इतिहासके बारेमे हिनका से हमसभ जानब। तऽ एहि मन्दिरके बारेमे अपने पूरा इतिहास शुरू से लऽ के अखन तक के बतबियौ केना की। बाबा, हम तऽ एहिठाम मासो केने रही एक महीना। जी, मासिक। मास, कार्तिक मास। अच्छा, कार्तिक मास, जी जी, मास। मूर्ति तुर्ति और बनल रहे। जी, जेना सिमरिया समय मास मेला जी। लगै जी। छै। जी, आ एहिसँ पहिले मंदिर के नाम से, राधा कृष्ण के नाम से खेत में ध्वजा गाड़ने रहियै। जे ओ कुछ दिन के बाद ओ ध्वजा उखड़ि गेलै। ओ कतेक दिन पहिले के गप? लगभग आइ 10-15 साल, 15 साल। 15 साल। तकर बाद अहिना पूजा पाठ हम एहिठाम अपना मनसँ, बड़ पीपलके गाछ अछि, करै छलहुँ। एहि उतरवरिया टोलमे किछु दिन पहिले जग भेल, दक्षिणवाइ टोलमे। एगो चमथा घाट सिमरिया महात्मा जी आयल रहथिन, वएह जग करौने रहथिन। अच्छा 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 हुनका बड़ा विनती केलियनि जे हमरा कुटी पर चलथिन, तऽ ओ एलखिन एतऽ तक, स्थान तक, एहिठामसँ घरो पर तक गेला। ओ कहलखिन जे एहिठाम एलखिन तऽ गाड़ी लगा कऽ उतरि गेलखिन चौक तक। आ कहै छथिन, बौआ, ई स्थान तऽ बड़ा शक्तिशाली स्थान बुझा रहल अछि। एहिठाम जुगल जोड़ी बड़ आ पीपरके पेड़, एहि बीचमे मन्दिर, अहाँके हाथसँ एहिठाम मन्दिर बनत। जय हो, जय हो। हमरा बड़ा आश्चर्य ओ लगल। भविष्यवाणी केलखिन। भविष्यवाणी केलखिन। जय हो। हमरा बड़ा आश्चर्य लगल जे ई बाबा की कहै छथिन। ठीक छै, एहिठामसँ गेलखिन घर पर, हुनका किछु आदर सत्कार भेलै, ओ वापस गेलखिन। तकर कुछ दिन बाद हम एक दिन सुतल रही। ई सपनामे हम सारा लीला देखलहुँ। ई देखलहुँ जे मन्दिर से बनि गेल छै एहिठाम। बनियो गेल? हँ, मन्दिर बनि गेल छै, पूजा पाठ भऽ रहल छै। जय हो। हमरा पर पूरा सवार भऽ गेल। तकर बाद एक आधटा मनसा रोपल गेल एहिठाम। ककरो हम एहिठामसँ वचन देलियै तऽ बहुत बहुत भीषण परिस्थितिमे ओ निकललखिन, हुनका कल्याण भेलै। यानी जे वचन अपने देलियै से पूरा भेल। हँ, एहिठामका माटि देलियै तऽ हुनका पूरा जय भऽ हो गेल। जय हो। तब हम मन्दिरके निर्माण केलहुँ, शुरू केलहुँ मन्दिर बनेनाइ। हमरा पर मैयाके एहन दया, आइ राधा कृष्णके एहन कृपा भऽ गेलनि जे एकदम बुझियौ जे दीवाना कऽ देलखिन हमरा। जय। जे अहाँ बहुत जल्दी स्थान बनाउ, बहुत जल्दी स्थान बनाउ। केना बनाउ, कतऽसँ बनाउ? आब कतऽसँ केना बनलै, केना केलखिन, जी जी से हमरो यानी पूरा सवार भऽ गेलखिन अहाँ पर। पूरो हमरो बुझियौ जे कतऽसँ भऽ गेलै ई स्थान, से हमरा कोनो मतलब एहि तरहक सुधि बुधि नहि रहलै। जब स्थान हम मन्दिर तैयार केलहुँ तऽ भाइ साहब हमर राजस्थानमे रहैए। कहलियै, बौआ रे, मन्दिर तैयार भऽ गेलौ, मूर्ति ओहिठामसँ केना औतै, मूर्ति स्थापना करबै। तऽ भैया कहिया डेट रखलियै? तऽ 28 फरवरी 1 मार्च मूर्तिके स्थापना डेट रखलियै बौआ। तऽ ठीक छै भैया, हम मूर्तिके बात करै छी, एहिठाम जयपुरमे मूर्ति भेटै छै। ओ बात करऽ लगलखिन। हम श्री श्री 108 श्री महंत रामप्रसाद बाबा, मदना लवटोली, हुनका पास गेलहुँ। कहलियै, बाबा, मन्दिर तैयार केलहुँ, मूर्ति स्थापना करबै, से अपने समय देखियौ। वएह 28 मार्च एक 28 28 फरवरी 1 मार्चके ई जे देखलखिन। बीतल हन, बीतल हन जे 2023। 2023। कहलखिन, बौआ, ओहिठाम तऽ पोखरिो अछि। हम कहलियै, जी बाबा। कहलखिन जे मन्दिर बनायब, मन्दिरमे मूर्ति बैठायब आ पोखरिमे जाग भेल अछि? हम कहलियै, नहि बाबा, जाग नहि भेल अछि। कहलखिन जे पोखरिके जाग नहि भेल अछि तऽ ओहि जलसँ पूजा हुनका केना हेतै? कोना हेतै, सही बात छै। तऽ से नहि, अहाँ पोखरिमे जागो करऽ पड़त। तऽ कहलियै, केना हेतै बाबा? तऽ वएह सारा चीज कहलखिन, लिस्ट बनेलखिन, देलखिन। ओ अपनो अयला। 28 फरवरीके पूजा आरम्भ भेलै 2023मे। पोखरिया के? हँ, आ मूर्तियोके जल्याभिषेक भेलै। जी जी आ 1 मार्चके मूर्ति स्थापना भेलै, पोखरिमे जाठि करलै। जय हो। आ ई चैती दुर्गा पूजाके फंक्शन ई चारिम साल छी। ई 4 साल? चारिम साल छी। आ आन साल हम मूर्ति बनाबै छलहुँ, 3 साल मूर्ति बनौलहुँ। मैयाके कृपा भेलै, ओ अपने स्वयं आबि गेलखिन एहिबेर, यानी पूरा। तऽ हमरा मूर्तिके कोनो जरूरत बनबैके नहि भेल, किया तऽ आबिए गेलखिन। आब यानी अस्थायी रूप से प्राण अस्थायी, हँ, अस्थायी रूपसँ आबि गेलखिन। प्रतिष्ठा भऽ गेलै तऽ मूर्ति एहिठाम तैँ नहि बनलै। मूर्ति जे ओ राजस्थानसँ चललै, भाइ साहबके बसवला कहलकै जे 10,000 रुपैआ लेबऽ तऽ मूर्ति लए जेबऽ। अच्छा। किछु फजगज भेलै राजस्थानमे, जयपुरमे। तऽ ओहिठाम किछु लड़का अपना एहिठिनका रहै छै, अपना बिहारके, ओ सब गेलै, कहलकै जे ओ मूर्ति जेतै तऽ कनि कम बेस लियौ ने। 5,000मे बात भेलै। अच्छा, बसवला? बसवलासँ ओ झजमजे कऽ कऽ बस चललै, 10 किलोमीटरके बाद चक्का आवाज भेलै। फेर चक्का लगलै, फेर चललै। एवं प्रकारसँ 5 गो चक्का, गोपालगंजसँ किछु उम्हरे 5 गो चक्का ओकर आवाज भेलै। 1.25 लाख रुपैआ क्षति भेलै। बसवला? बसवलाके। पूरा बसवला घबरा गेलै। हमर भाइ साहब 1 बजे रातिमे फोन केलक, 26 तारीखके 1 बजे रातिमे। 27 तारीखके मूर्ति आबैके छै, जे 28सँ पूजा आरम्भ छै। तऽ हँ, तऽ भाइ साहब हमरा फोन केलक जे भैया, गोपालगंजसँ किछु अगाड़िए छी से मूर्ति उतारि रहल अछि बसवला। हम कहलियै, कोइ छह एहिठिनका? कहलखिन, हँ छै। कहलियै, बात कराबऽ। कहलकै, कराबै छी। कहलियै, बौआ, मूर्ति उतारतै एखन तऽ एखन एते रातिमे कतऽ गाड़ी घोड़ा भेटतै मूर्ति लाबैके लेल? तऽ ओसब अपनामे गपशप करऽ लगल। यानी बस वाला डर से कहलकै? हँ हँ, डरसँ। ओकरा भेलै भयभीत भऽ गेलै। जे एना भऽ रहल। हँ, स्पष्ट भऽ गेलै। तब जतेक बसमे यात्री रहै से आ प्रॉपर बस वाला दुनू कार्टूनके खोलि कऽ मूर्तिके 2टा कार्टूनमे पैक रहै आ दुनू कार्टूनमे 101 रुपैआ दऽ, नतमस्तक भऽ, दण्ड प्रणाम कऽ आ प्रणाम कऽ कऽ तकर बाद बसमे मूर्तिके देलखिन। आ ओहिठामसँ जे बस चललै तऽ कतहु कोनो गड़बड़ी नहि भेलै। जखन से क्षमा याचना केलखिन। जखन से क्षमा याचना केलखिन। देखियौ बाबा, हमरा एहिठिना ई कच्ची रोड छै थोड़े दूर। जी जी हँ एहिठाम ई कच्ची रोड छै। 1-1.5 किलोमीटर। वर्षा 3 दिनसँ भऽ रहलै। आ वर्षा भऽ रहलै। काल्हि ट्रैक्टर भोरेसँ जेनाइ चालू भेलै। हमरा भीतरमे आवाज आयल जे मैया, ई तऽ थाल खींच करै छै। एक तऽ रोड कच्ची छै, स्थानपर कोनो जगह बेस नहि छै। जगहके अभाव छै। अभाव छै। तऽ हम मोने मोने करै छियै। साँझमे ओ ट्रैक्टरवला एक दिन आयल दौड़ल, हको परास भेल। कहलियै, की भेलौ बौआ? एक गाड़ी माटि कहलियौ खसा देलक। कहलकै, चाचा, दुनू टेलरके दुनू चक्का आवाज कऽ गेलै। ओ ट्रैक्टर चललै तऽ 12 बजे, 1 बजेके बाद बन्दे भऽ गेलै। ई अद्भुत स्थान, मनोकामना स्थान छियै बाबा। मन वांछित फल भेटै छै एहिठाम। हमर दावा अछि जे मैयाके ई यानी कृपा विश्वास श्रद्धा के साथ जे याचना करबै, जे याचना करबै से पूरा। हँ, मनोकामना स्थान छियै एकदम। एकरा विरुद्ध में तेहन तरह कोनो बात बजबै तऽ ओकर नुकसान होइ। हँ, एहि विरोधमे अहाँ कोनो तरहके बात बजबै, बहुत नुकसान भेलै हँ। ई बात हम बुझै छियै भीतरे भीतरे। गलती करबै तऽ ओकर अहाँके फल फल भेटत। सेहो नहि भेटत। हँ, अखने देखियौ जे महादंगल कार्यक्रम सेहो राखल गेल छै 4 दिन। एहि चैत्र नवरात्र। हँ हँ, कथा, कीर्तन, प्रवचन, नाच गान सेहो छै। तऽ एहिमे हमर तऽ वएह आग्रह छै जे सभगोटा मिलि जुलि कऽ बढ़िआँसँ करी। मैयाके दरबारमे सबसँ इएह आग्रह छै, समाजसँ लऽ कऽ जे भी छथिन हमर। तऽ पूरा समाजके सहयोग से अपने कऽ रहल आ छी। एहिमे हम बीके बाबा हमर छथिन जी जी जे हुनकर स्थान कुछ एहिठामसँ कुछ दूरी छै, उमरिए छै ने। रुपौली। रुपौली। लखनऊ, रुपौली। लखनऊ रुपौली अछि। बाबा लग सेहो हम पहुँचलहुँ जे बाबा, एगो मतलब प्रचार प्रसारके कैसेटो बना दिअ, आउ किछु प्रवचनो कथा करियौ, मन्दिर पर नाना मूर्ति प्राण प्रतिष्ठा करू, चैती दुर्गा पूजा करै छी। बीके बाबा बड़ा खुशी भऽ कऽ बड़ा उदारतासँ कहलखिन, हम जरूर आयब। आ ओ बाबा आइ हमरा शरणमे आबि गेला स्थानपर। हम ओहि बाबाके एकदम नमन करै छी। माताके दरबारमे बाबा एलखिन सहयोग दैके लेल। ई स्थान सभक छियै, धर्म सबके लेल अछि। बिल्कुल बिल्कुल। आ जाहिठिना अहाँ सनक भक्त रहते मैया रानी के, राधा कृष्ण के, ओतऽ के नहि एता? जे अभागा हेतै वएह नहि एता। हमहूँ माता परम सौभाग्य हमरा सभक। श्री मानस जी हमर छथिन बगलमे, कमरेल हिनकर स्थान भेलै। अच्छा, सरकार के। हँ हँ, हिमांश जी छथिन। हिनको पता लगलै सेक्रेटरी साहब द्वारा, बाबर मंडलके अध्यक्ष जे छथिन। महाराज जी के। हँ, राम प्रसाद बाबा छथिन। सरकार के द्वारा। हँ, तऽ ओहो बड़ा उदारता भऽ गेलखिन जे एहि स्थानके हमहूँ उठायब, हमहूँ एहिमे रहब, नहि नहि, से हमहूँ तऽ आन जान देखलहुँ करब। तो बड़ा रमणीय स्थल हँ, बुझाइ तऽ बाबा सेहो एलखिन। हिनकर स्थान कमरेल छै। नाम बाबा अपनेके की छियै, बाजियौ। हमर नाम भए गेल उपेन्द्र दास मोहन। श्री श्री 1 श्री स्वामी रामप्रसाद दासके हम शिष्य छी, बुझलियै ने? एहिठमा ई मिट्टीमे बड़ ताकत छै। माता रानी आ जुगल जोड़ी जे एलखिन हँ, हुनकर अथाह छै, हुनकर महिमाके ओकर पारापार नहि छै, एते शक्ति छै हुनकामे। हँ, अपने सब तऽ बुजुर्ग भेलियै, बहुत दिन से जनैत छियै। हमसब एलियै हँ, एहिमे होम जाप भेलै हँ, ओहिमे हवनो भेलै हँ, गोदान भेलै हँ, जाठि करल गेलै पोखरिमे, अपना हाथसँ हम चारू कोन पर भुजा गाड़लियै हँ, आ तब जाठि गाड़ल गेलै हँ। आ जाठि गाड़लाके बाद ओहूमे स्थापन भेलै महादेव बजरंग, देखै छी ने सब एबडीए भेलै हँ। एतेक काम आ ईसब एतेक भेलै से अथाह छै लोकके। आ भक्तो छथिन से बहुत बुझि पड़ैए एकदमसँ एहन दिलदार नहि छथिन कोइ। एतेक परोपटा घुरल एकरा नहि दिलदार जे भक्ते नहि देखै छियै हम। ई अनढरन के ढरन छै। मैया रानी के जुगल जोड़ी के कृपा कहियौन हिनका पर साक्षात छै, कृपा छै साक्षात, तब ने मतलब एहि पर एते करै छी। आ हिनका सबमे दूजा भाव एकदमे नहि छै। जय एकर दिल छै बहुत उदारता दिल छै, नामो विनायक आ कामो एकर ओहिना चलै छै। जय गणेश। हँ, तऽ संत भगवान सबके कथन छै ने, जिनका पर बापो माय जे छथिन ओ बड़ा दिलदार छथिन, बड़ा सुभंग आदमी छथिन, 6-5 ने माइए बापक आशीर्वाद से ने बच्चो सबके संस्कार होइ छै। तऽ जी बिल्कुल। मिट्टी पर जे आबै छै जी, हुनकर कल्याण हेबे करै। कल्याणे कल्याण छै। केहनो बिगड़ल चीज एहि जगह पर चलि एतै ओ सुधरि जेतै। जय भगवती। तऽ हमसब जानलहुँ आइ भगवती स्थान के बारे में, महुलिया में जे नवनिर्मित मंदिर छै और एकर इतिहास बहुत पुरान छै। मंदिर के निर्माण नया में भेलै हँ। हाँ, इतिहास बड पुरान। इतिहास बहुत पुरान छै, बहुत शक्तिशाली जगह छै। अपनो समस्त श्रद्धालु भक्तजन से आग्रह करब जे एहि मंदिर पर, स्थान पर आबि के मैया रानी के चरण कमल में शीश झुकाबी आ जे कोनो भी मनोकामना हेतै मैया रानी के कृपा से सब अपने सबके पूर्ण हेतै। ई महुलिया गाम छियै। और एते दूर में जगह देखै छियै कहाँ, जते छै जगह सब ठमा घुमै छियै, मिट्टी आ ई अथी कतौ शक्ति देखबै। माटिक एगो अद्भुत शक्ति, अद्भुत शक्ति छै। जी जी, जय हो जय। ठीक छै। हमर भाई साहब बाबा एगो कलाकारो पहिले हमहूँ छलहुँ। जी जी। हाँ, संगीतसँ जुड़ल सब दिन, सब सत्संग मे घुरनाइ फिरनाइ आ सब दिन हमर श्रद्धा भगवानके प्रति रहल हँ। आ अभी हम नाल वादक छलहुँ, ढोलक नाल तबला सब बजबै छलहुँ। कुछ दिनके बाद हमर भाई छोट, जकरा इंद्र कुमार नाम छै, दल्लू दल्लू लोक से जानै छै। जी, दल्लू जी के नाम से जिनका जानै छै। हाँ, दल्लू जी के नाम से जे छै भैया भेलखिन जेठ। हाँ, हुनकर हम भाई छी जेठ। ओ मोर्चा सम्हारि लेलखिन, ओ बजबऽ लगलखिन बढ़िया। सरस्वती माता के कृपा हुनका पर पूरा मिथिला में अपन नाम। हाँ, पूरा मिथिला में अपन नाम रोशन केने अछि ओ दल्लू जी, हमर छोट भाई छी। अहीं सबक आशीर्वाद के जी जी जी। माय बाप अपना से श्रेष्ठ जन के परिवारक जे आशीर्वाद होइ छै ओकरे कमाल छियै जे पूरा मिथिला में अपन एकटा। हमरा बाबा सब दिन संगीत से लगल रहल। हम संगीत पर दीवाना भऽ जाइ छी। हम भजन कीर्तन सत्संग सब दिन मिलल जुलल रहलहुँ। हाँ, तऽ कल के जा पर कृपा राम के होई ता पर कृपा करे सब कोई। आ जे भी भेलै सरस्वती माता के सेवा केला से जते भी प्रोग्रेस भेल, जे भी भेल। जी जी। अखन हमर एगो भातिजो अछि भैरव जी, बहुत छोट लड़का छै। छोट छै हमरा। हाँ, 10 साल से कमे के छै। हाँ, 10 साल से कमे के छै। अते छै बहुत मतलब बढ़िया। बढ़िया भैया, देखियो ने बहुत बढ़िया इहो तबला से नाल से संगत। बैठो बैठो, एतऽ बैठो, एहिठाम बैठो। ई हमर भातिज छी। ई दल्लू जिनका जनै छी, इंद्र कुमार यादव दल्लू जी, हुनकर ई बालक भेलखिन। हाँ, एमहर तक एमहर भैरव जी। भैरव जी अखने से ई वादन करै छथि। अखने से वादन करै छथि। हमहूँ कएटा मंच, एक दूटा मंच पर देखलियनि हन हाथ रखे। हाँ, अपने सबक आशीर्वाद रहते, मैया रानी के साक्षात कृपा छै जी। ई सब आबै वाला भविष्य में नीक कुशल तबला वादक वादक बनता, कलाकार बनता। अपने सब सेहो आशीर्वाद देबै बौआ के। आ मेहनत तऽ प्रथम हिनके रहतै, आशीर्वाद लेकिन अपना से श्रेष्ठ जन के होइ छै। आ मंदिर के पूजा पाठ के श्रद्धा हमर छोट लड़का अछि जेठ तऽ बैजनाथ जी, आ छोट अछि बासुकीनाथ, नामो बैजनाथ और बासुकीनाथ। बासुकीनाथ के पूजा पर मंदिर के संबंधी, पूजा के संबंधी बहुत हुनका सुरता रहै छै। की बाबा छोटका के शंख बजबैया, घड़ी घंट बजबैया, पूजा आर तेना जाबे होइए ताबे एकदम गाना रहैए। एहि कलयुग में कहल चाहब जे भक्ति भाव में भगवानके भक्ति भावमे हुनके मन लगै छै जिनका पर भगवानके विशेष कृपा होइ छै। सबके नहि लागि सकै छै मन, रुचियो नहि लागि सकै, जिनका पर भगवानक कृपा नहि छै हुनका नहि लगतै। एकटा पत्ता हुनके कृपा से डोलि रहल छै। जी जी जी। आ नहि तऽ ओ पत्ता नहि डोलतै। नहि डोलतै, बिल्कुल बिल्कुल। इएह छै बाबा, हम तपस्यामे लागल छी भगवान निश्चित रूप से उएह के फल छियै ने, कृपा से आइ पूरा परिवार हँसि खेल रहल छै आ पूरा मिथिलामे केओ एकटा नाम लहरा रहल छै पताका, सब मैया रानीके कृपा छै। जय हो जय। ठीक छै, एहिके संग अपने सबसे एखन हम विदा लेब। फेरसँ एक बेर जय सिया राम, जय माता दी, जय माता जय राधा कृष्ण, जय राधा कृष्ण, जय जय श्री राधे।